भोर से लए कऽ उठै छियै, सबटा राज काज हम करबै, सब काम धंधा करबै। एकटा महारानी जे छै एहि कता बैठल पुरतै, ओहि कता बैठल पुरतै। माइयो क्या गेलै केना कऽ नीक लागै छै। सब चीज कए कऽ देबै हम तब खेतै। अखनी रोटी बनबो ने करतै। भौजी चलि एतै। सुनू ने, हम जाइ छी कनि रनमा एहिठिना, बुझलियै? हाँ, तऽ अहाँके कामे कोन यऽ? एकरा अङ्गना ओकरा अङ्गना जाउ ने। आओर तऽ रोटी बनू तऽ एकटा हमरा सबके नहि हैत, बुझलियै? एहिठिना हम जे खाइ छी अपना हाथसँ वएह बहुत करै छियै, बुझलियै? अहाँ बनबू ने, केहन तऽ बनबै छियै, हमरा सबके नहि बनै छै। वएह क्या कऽ तऽ ओकरा ना छेठना तऽ काम जे करतियै तऽ अपना घरमे रहतियै कि नहि? आ ई अपन घर नहि छियै, हमर घर नहि छियै, ई अहाँके घर भए गेल। नहि बात, कते ना रहबै एहिठिना, हमर कपार खेबै अहाँ ये। हँ, ई बतबू तऽ एते दिन हमर ये तऽ हमर माय बाप कहबे ने करलकै कुछो, आ आइ अहाँ कहै छियै हमर कपार खाइ माय बाप छियै। कहत केना कऽ? मायके तऽ नौकरनी हम छेबे गेल छी, करि कऽ दैये खाइ लए दै छी, आ माय बेटी खाइ छै आ टंडेली देना। कखनियो नीक गप नहि बजै छियै। एकटा के भौजाइ सबके देखै छियै सबके जे केहन नीक बात कहै छै, केहन नीक गप कहै छै भौजाइ सब। अहाँ तऽ एकदम झरकले बोली बोलै छै। दोसर के ननद अहाँ जकाँ नहि छै जे आबि कऽ थबरल रहबै नैहरा। जेना झरकल बोली या ओना झरकल रोटी बनबू। मन नहि लागैया, अंग नहि लागैया। लोगन ननद आबै छै, बाप रे बाप, 6 महीना मे बरस दिन मे आबै छै, खीर पूरी लए कऽ आबै छै, सनेस लए कऽ आबै छै। हमरे आइ बना दियौ ने खीर पूरी, खाय के बड़ मन करै छै। आबै छी कनि घुमि कऽ खेबै, जा कऽ बना दै छी अखनी भरखरे, लए लिअ चलि जाउ ससुरा। कथी लए जेबै ससुरारि? हम ससुरारि तसुरारि नहि जेबै, एहिठिना रहबै। कोनो दिक्कत यऽ अहाँके? कपार खेबै, कपार खेबै, कपार खेबै करै छै। हम आबै छी घुमि कऽ, ठीक यऽ? कनि नीक से जल्दी बना कऽ राखू खाय लए। कतऽ जाइ छी? जाइया। खाना खैली? नहि खलियौ। देखै छी अखनी तक रोटियो बनबै छौ, देखी केहन रोटी बनेलको यऽ। देखी ये कनिया, अहाँके तऽ सोचैके चाही हमर बेटी धिया पुता भेलै। आँय, एक रत्ती जे छै से बेचारे सवेरे बना देबै जे एक रत्ती खाना खा कऽ तब कतौ जेतै। ओनाही बच्चा हमर कतौ चलि जाइए घुमै की केना छै? 80 बरस पी गेलियै ने तब बियाह कए कऽ अहाँके घरमे कऽ दए देलकै। अहाँके बेटी बेदरा छी, हम अहाँ की सुनी ने, तू एकरा से नीक से समझा दे एकरा, बुझली? फैसला करैत रह। कनि हम आबै छी रनमा एहिठिन से। तू कतऽ छी? की करबै एहिठिना, हमरा भूख बड़ी कसि के लागल छै, लेकिन ई दै नहि छै खाय लए, बुझली? हमरा बेलना लऽ कऽ मारै रहो, कहो कि हमर कपार खाय लए बैठल छी। हम नहि मरि जेबो कतौ। कहलियो नहि कान, कहलियो मेहमान फोनो आर केलखुन रहए? फोन करलकै रह, कहलियै बाद मे बात करै छी। ना कनि नहि एतै, हम मना कर देलियै, नहि आबै। मना किया केलियै गे? तऽ हमरा कनि बात करा देते रह। कनि अहाँ बात केलियै पाहुन सँ? किया हम करबै बात से? कोन जरूरी छै हमरा बात करे के? केना ई मौगी करै छै? लए कऽ घरवाली के घर मे राखना। एकोटा नीक गप नहि कहै छौ, बुझली? अहिना अहाँके भौजाइ अहाँके माय के करैया जे एना हमरा साथ। हम नहि जाइ छियै एना के 4 दिन पर डरिया लए कऽ हम जाइ छियै साल भरि पर। ना सुनी ने, कहिरो की बुढ़िया जे छै, बुढ़िया के टीबी के बीमारी धरने छै, तोरा बारे में उल्टा सीधा कहै रहो। हम आबै तोरा माय के टीबी पकड़ लेतौ। हां, तोरे जे छै से सब खानदान के टीबी पकड़, हमरा के टीबी पकड़त गे? ककरा कहलियै हम टीबी पकड़त? तू हमरा बारे में कनि हमरा बेटी के कहली हन? अहाँ के बेटी जहिना ससुरा में आगि लगबैया ने तहिना आता आगि लगबैया। जे हमर बेटी आगि लगै छै गे छौ। हां, भागल हबे कतऽ छोड़ी चलि गेलै। हमरा तऽ बाद में देखबै, लेकिन तोरा हम भानसी करबै एहन बात बजबै तऽ फुर्सते नहि छै। हम अहाँके बारे में जाबै ओतने हमरा फुर्सत छै। बेटी के तऽ ओनाही आगि तोरा पड़ैत रहतौ, टांग गड़ैत रहतौ, एक बेर नहि देखऽ चाहैया भैया कटनी। चुपचाप बेटी के विदाई कए कऽ दे आबियौ। एहिठिना कोनो काम नहि करैया, अलबेलवा भेर पुरैया सौंसे गाम से। ऐसे कोई लैला तब ई पहिले सुनू, अहाँ एना झगड़ा लड़ाई केला से नहि हेतै कनिया। कम से कम अहाँके ननदोस लगतै, मेहमान के फोन करियौ। हम जाइ छी अहाँ बेटी से झगड़ा करै लए, हमरा अपना काम धंधा से फुर्सत नहि छै। अहाँके बेटी के झगड़ा के मौगी तऽ हम आबैया भोजी खा ले दिया, भोजी खा ले दिया, नहि एकटा रोटी पकाबै वाला नहि यऽ। हँ, रसुन यऽ 1 कट्ठा मे कमबै लए के एतौ काम करतै? एतऽ जे छै माय छै भौजाइ छै तऽ एतौ करतै, आ तकर बाद नैहरा ससुरारि मे तऽ सब दिन करबे करै छै। बेटी कहै छै जे ससुरारि मे खटै छै, नैहरा मे केना आराम करै छै। कहै छै कि नैहरा जो बेटी ससुरा जो, बहिया डोला बेटी कतौ खो, हाथ पैर जे चलेतै ने तऽ कतौ राज करतै, एहिना नहि बवाल फिरतै अहाँके बेटी जो करै छै। तू एनाही भ्या भ्या करैत रह, 1-2 दिन तक तोरा नैहरा में बास नहि होइ छौ। बास तऽ हमरा तऽ रहऽ दै छियै अहाँ। केना रहऽ देबै? एतऽ के तोहर बाप करतौ? तोहर के छौ नौकर छौ? करै छै, धरै छै तऽ खाइ छै, कतौ रहै एक बार नहि देखऽ चाहै छै। देखऽ जाइ छै दूरा पर छौरी कतऽ गेलै भूखले से नहि जाइ। जुलुम नहि देखलहुँ गाँव घर में जे की कहै छै बेटी के साल भरि से रखने छै। किया भन भनाइ छियै? देखियौ भन भनाइ छियै हम की से पहिले कहू। आँय, भन भनाइ छियै ई हम जे झुलनी नहि यऽ। आँय, बेटी के साल भरि से राखने छै। अच्छा से पहिले कहू। आ सासुर नहि जा दै छै। नहि जा दै छै? नहि जा दै छै। हमरो देखै छियै बचिया फोन केलक बुझलियै, बुचिया जे की कहै छै हमहूँ अबै छियौ, झुलनी के बेटी छै तऽ हमहूँ आयब। से अपना दियादनी के देखा देखी तऽ बस सभा बेटी रह लागतै। सुनू ने भैया, हमर दियादनी के बेटी छै, ओ कहै छै हमहूँ आयब, सब ओकर माय बाप रखै छै आ तू नहि हमरा राखबे। आब अहीं पहिले कहू हमरा जे की कहै छै सभक बेटी जते बैठ के रहतै तऽ लोग बियाह कैला करै छै? बेटी के बियाह करै छै अपना घर जा भेलै, महीना में गोटे दिन आएले, 6 महीना में एक दिन आएले, 2 दिन रहले गेलै, ई 8-8 महीना से राखते तऽ केना हेतै? अरे 6 महीना पर एलै, अबै के छौ तऽ 2 महीना पर आ ने, 2 दिन 4 दिन रह, अपन चलि जो घर। तऽ घरे पर ले चलि आबै छै। आइ सब तऽ गाँव घर के संस्कारहीन होइ छै कि होइ छै ने? हैं से पहिले कहू। आ ई जे की कहै छै बेटी के लोग बैठा के रखतै, खेत पथार दुनिया जहान बेच लै छै बेटी ला, बियाह लोग करै छै जे बेटी 10-10 लाख खर्चा आइ छै अपना घर में, 10-10 जकरा जेहन भगवान देने छथिन 50 लाख करै छै खर्चा, करै छै ने खर्चा। लेकिन हमरा सबके जे है ओ काज दिया सेह ने करब, जतबे साड़ी रहत ततबे ने टांग पसारब। ठीके छै की। आ तकर बाद देखियौ जे सभक बेटी जे कहतै एते आबि कऽ हम बैठब तऽ ई नीक लगतै? गाँव घर के संस्कारहीन हेतै कि नहि हेतै? खूब हेतै हीन, देखा देखी सब घर बनबै लागतै। एक रत्ती आइए हम जाइ छियनि कहै लए, हम हिनके ओहिठमा जाइ छलियनि, ई अहाँके नीक नहि काम हेतनि, बज्जर खसतनि जते हमरा घर के हकन कनैने छथिन। अरे बा हम की केलियै ना, हम तऽ लोक उपकार करै छियै, ककरो आइ तक उपकार केबे नहि केलियै तऽ झाँइ झाँइ किया बजने जाइ छै? कथी उपकार करै छथिन? लगै छथिन बड़का जे छै से एकदम तिल तोड़ि देलखिन हन, बड़का जे छै आसमान के तोड़ि कऽ लऽ एलखिन। बाबू बात बुझेबे नहि केलखिन ई हमरा, हमरा की बुझेबनि? ई पहिले कहथिन ई जे तेहन मौगी से हमरा बेटा के बियाह करा देलखिन जे एक रत्ती हमरा बेटी के देखऽ न चाहिए, ने खाय ला दैया, ने पानि दैया, ने चैन के नींद सुतऽ दैया। हम बाजै छी तऽ हमरो मुँह लागल उठैया। हमरा नजर में तऽ न उलूल छै न अपंग छै, केहन सुंदर काजुल छै, घर के तऽ काजरा सब सब सबटा करैत रहै, सब किछु तऽ देख कऽ हम विवाह करेलियनि हैं। हम तऽ कोनो में घूस पेच नहि लेलियनि, अलेल बकलेल आ ई नहि दऽ देलियनि हिनका विवाह कऽ के। की करै छै हिनका सबके? सब ठीक छनि हिनका नजर में, लेकिन हमरा नजर में हमरा बेटी के एक रत्ती नहि देखऽ चाहै छै, से किया? हमर बेटी की बिगाड़ै छै ओकरा? एगो बात हमरा आगि बाउल दै छै। एगो बात कहू, ई तऽ हमहूँ देखै छियनि जे बेटी जे होइ छै से काज परोजनमे जे छै से अबै छै जाइ छै, बेटीके 2 गो घर होइ छै, मुदा हिनकर बेटी 6-6 महीनासँ देखै छियनि ओहिठाम छै, ककरो बेटी रहतै, ककरो घरवाला कमेतै, एकटा जे छै कनिया काज करतै आ हिनकर बेटी काजो राज नहि करै छै। बुझलियै? यानी कि कहै छै कि जे पोसनहार के भले ने देखनहार के भले, हमरा बेटी के देखऽ हिनको टांग गड़ै छै। हमरा नहि, जर जनानी से पता चलै जे हिनकर बेटी हरदम रहै छै दोसरे संगी साथी लग, ई तऽ फलां ओ खेल तऽ ई। खबरदार हमरा बेटी के बारे में अगर बुराई करथिन तऽ जीभ पर काटि लेबै। देखो हमरा गलत बात नहि कहू, हम विवाह करेलियै ना हिनका, हम कोनो हिनकर किछु हड़पि नहि लेलियै ना। हम ई कहै छियनि जे बेटी छनि तऽ बेटिया विवाहित भेलनि, ओकरा सिखेथिन पढ़ेथिन आ कि ओनाही बच्चा जकाँ जे छै कथी हमर बेटी के जाइ छनि हिनका अंगना आ हिनका जे छै से बहू के कहै ला, तकर बाद टी पर का ठीक करतै। हमर बेटी सबके आगि दै छै, टांग गड़ै छै। काज करबै ने, कतनो राज काज करबै तऽ हमरा नाम आ जस नहि छै। 2टा माइए छै कि बेटिए छै? मैं आबै छै भिने हमरा से हमरे पर लड़ैत रहै छै, बेटी आबै छै भिने हमरा पर लड़ैत रहै छै। कहै छियै बाप रे हमरा बर्दाश्त नहि होइया। कनिया हाँ काकी बैसू। कतऽ या झुलनी चाची से पहिले कहू। हेतै कतौ मरैत माय बेटी संगे। देखियौ कहै छै मरैत हेतै माय बेटी संगे, आ ओहो की कहै छै सपनो नहि है नै? साउस भोर के उठै छै, 4 गाम दौड़ाबै छै, 4टा गाम जाब नहि नांगतै तब पेट नहि भरतै। ई तऽ भरि गामक संस्कार के हीन करै छै बुझलियै, एकरे देखाउ सब करै छै। की कहू कनिया हम परेशान छी बुझलियै। भेलै कथी से? भेलै की हेतै आब कहू जे की कहै छै हमरो बुचिया जे है ओहो फोन करै छै जे हमहूँ एबौ, साल भरि से झुलनी चाची के बेटी छै बैठल तऽ हमहूँ आबि कऽ बैसबौ बुझलियै। आ हमर दियादनी के जे बेटी छै सेहो कहै छै बुझलियै, फेकनी काकी के बेटी सेहो कहै छै। आब कहू जे सब बियाह दान देलकै कथी लए बेटी के घर में बैसबै लए? हमरा कथी आबै छै कहै लए? जान कहब ओकर माय के, हम कतनो कहै छै भेट हेतै तखन ने कहबै। हमरा तऽ अहाँ भेट भेलौ नहि के ने कह, अहाँ किया ने कहै छियै जे समझा बुझा के जे बौआ अहाँ जाउ अपना घरे, ओकरा घर वाला के कैले ने फोन कऽ कऽ कहै छियै? 1000 बेर कहै छियै, अखनियो कहलियै या तऽ कतौ रहतै काकी तऽ कामे धंधा करतै तब ने। जा तऽ काज नहि करतै, कहै छै नहि बेटी ससुरा जो बढ़िया डोला बेटी कतौ तो बेटी तब व्यवहार निक रहतै तब ने ससुरा में टिकता। ई बात तऽ सही है। ससुरा में महीना नहीं टिकै छै, कारण कि घर वाला से फोन करै छै, घरो वाला तहिने छै, नहीं कहै छै घरो वाला आबै ल, तऽ घर वाला पाइ तर घुसका दै छै आ तब बैठ कऽ खाइ छै बुझलियै। अहाँ ओकर फैसला लिअ, दुनू माय बेटी अहाँ के ओनाहिते कहत। फैसला नहीं लेबै, जब हमर घरवाला एतै ने विदेश त हम कोनो फैसला नहि लेबै। हमर घरवाला एतै ने तब हम सोचबै। तऽ फोन पर अहाँ कैला ने कहै छियै? कहै छियै फोन पर, कहै छै हम की करबै, रह दियौ जे मन छै से करै छै, अपन अहाँ पका खा अपन राज काज करू। तऽ हमरा तऽ से कहै छै तऽ हम की करबै काकी कहू तऽ? देखियौ तऽ पक्का अहाँ जे बना कऽ खेबै आ की कहै छै उ बैसल रहतै चारि अंगना दीप नेसतै आ सभक बेटी के बर्बाद करतै, से बर्बाद हेतै कि नहि? केहन छै कहै छै जे हँ बेटी के चलि जो, की कहै छै अगे दाय गे मेजबान की कहलको, की कहलको फोन में मेजबान कहिया ये तो बेटी तऽ छेबे केल छै, आब जमाइयो के बोलबै छी। देखियौ दू जग के दुनिया में सब रहै छै, एक जग के कनिया कियो नहि रहै छै, बुझलियै? आ तकर बाद की कहै छै जे नाटक करै छथिन तऽ पूरा गाँव के लोक हिनका आबि कऽ कहतन, तखन तऽ नीक लगतै, पहुँच जेतै दरवाजा पर तऽ हमरा बेटी के किछो विवाह करतै करतै ने काकी, हम अपना हमरा कोनो मतलब नहि छै, अपन माय बेटी किछो करे हमरा नहि छै मतलब। श्री राम जय श्री सबके हमरा बेटी के देख आगि बाउल पड़ै छै। एने सुनू कथी अहाँके की भेल? बचिया जी सपना अहाँके हाँ से की भेल? ओकरा किया ना ससुरार के भेजै छियै? गाम घर में जे रहै छै ई नीक बात छियै? आँय बस अहाँके हमर बेटी हमरा लगन छै तऽ अहाँके जे छै से घर में कथी कर ले जाइयो जे अहाँके माथा पर बोझ यऽ की? देखियौ बता दै छी एना में देखा देखी अहाँके बेटी छै, काल्हि हमर बेटी छै, परसू ओकर बेटी छै, एना में सब कोइ अगर रहतै ससुर लहरे में तऽ काम चलतै। कथी लए 5 कट्ठा जमीन के कोनो जे छै से सैडाही भैडाही के केकर हमर बेटी के तौला कराही में की कर ले जाइ छै, केकरा आगि दै ले जाइ छै, बात नहि केकरो बेटी आबै या चाहे नहि जाबै हमरा नहि मतलब। सुनू से बात नहि, देखा देखी आ अहाँके बेटी देखियौ 5 कट्ठा जमीन 2 कट्ठा जमीन कते खर्चा होइ छै एकटा बेटी पर, होइ छै ने 10 लाख 5 लाख खर्चा होइ छै। सुनू उ हमरा कहानी नहि बताओ, 10 लाख हो या 20 लाख हो, अपना भरे दरे अपना बेटी के बियाह के लिए अपना भरे दरे हम रखने छियै। अहाँ अपना बेटी ला झखू, अपना बहिन ला झखू, लेकिन हमरा बेटी के बारे में अगर जे बोलतै तकरा जी पकड़ के सट देना काटि लेबै बाजार खसुआ सब। गाँव में जे छै से रीति रिवाज एना में बिगड़तै ने यौ, कथी ले बेटी के विवाह करै छै? सबटा जे छै से ओहिना जे छै से घुंघरू जे छै उ टाटी पर वाला एना जे छै से अथी हमरा पुतोह के बियाह करा नीक बात तकरा गारे पड़ै छै। तेहन खरामजादनी के पुत हमरा घर में आनि देलक मऊ के, जे आइ जे छै से सौंसे गांव बेना। अहाँ के हमर पुतोहिए कहलक? हां नहीं हमरा पुतोह नहि कहलक, देखैत रहै छी दाइ के एतै सब दिना बचिया के जे छै से नतिया के घुरैत फिरैत रहैया। अग्नि कहलक ओकरे झट्टा पकड़ के मोन न करैत। बाप रे बाप नाक कटा के छोड़ देलकै। ये अहीं के खोजै छलहुँ बुझलियै? गिरबो करबै। देखियौ देखियौ केना धरफड़ाइ छै, साड़ी लटपटाइ। की करबै हमर भौजाइ टाइमे से नहि बना के दै छै खाय लए। देखियौ उल्टे बाजै छै। एगो चीज कहै छी बौआ नीक बात बुझलियै, कहब तऽ हम तऽ बुझै छियै जे अहाँ हमरा से लड़ब, लेकिन हम नहि लड़ब। उल्टा बात हमरा की कहै छी? हम कहाँ उल्टा बात कहै छी? हम ई अहाँके कहि रहल छी जे देखियौ अहाँ जे नैहर में छियै अहाँके देखाओ हमरो बुचिया कहलकै हन कि जे साल भरि से झुलनी का चाची के बेटी छै तऽ हमहूँ की कहै छै आबि कऽ एहिठिन रहब। हमरा दियादनी के बेटी जे है उ की कहै छै रेखा, ओहो कहै छै जे हमहूँ आबि कऽ रहब। तऽ एगो चीज कहू बुची अहाँके तऽ भगवान ससुरा में कोनो चीज के कमी तऽ नहि देने छै? कोनो चीज के कमी नहि देने छै। हमर घरवाला कहै छै तोरा जतऽ मन छौ ततऽ रह। भोरे उठै छियै देखियौ आटा ताटा सानलियै, रोटी बनेलियै, एतना आटा रहि गेलै तऽ छमकि के गेलै हमर भौजाइ बनबै लए बुझलियै। आ लड़ैत रहै छै 24 घंटा। आ बतबू हम my बाप के मुँह देख के एहिठिना रहै छियै आ ससुरारिमे हमरा कोनो चीज के दिक्कत नहि छै। आ तब हमर भौजाइ एहन एहन बात कहैत रहै। एगो चीज सुनू भौजाइ अहाँके बात कहैया, अहाँ एहन बात कहै, हम एहन बात एहि दुआरे कहै छी जे इएह आटा जे एतऽ सानै छी, इएह आटा जे अपना अहाँ ससुरामे सानब तऽ केहन इज्जत से सानबै आ केहन अपना गिरथान भऽ कऽ अपना घरमे खेबै। से पहिले कहू ने। एना सुनू चाची, अहाँके नहि पता यऽ हमर मायके ने उ नटिनिया हमर भौजाइ एक दिना मारि कऽ हाथ तोड़ि देने रहै। आ बतबू हम रहै छियै तऽ नहि मारै छै, नहि कुछो कहै छै। माय के अहाँ कते दिन बचेबै, हम ई से कहि रहल छी। माय के तऽ वएह पुतोह रहतै आ वएह की कहै छै दिक्कत सास रहतै। हमरा ई दिक्कत यऽ जे गाँव घर के अहाँ संस्कारहीन करै छियै, ताहि दुआरे अहाँ जे सासुर चलि जेबै तऽ ककरो बेटी नहि कहतै एतऽ आबि कऽ हम रहब। बात समझ गेलियै? कहि संस्कारहीन नहि करै छियै बुझलियै? अहाँके तऽ औकादे नहि यऽ बेटी के राखै के बुझलियै? एहन बात नहि बाजल करू। बात एतऽ छै 7 कट्ठा खेत बेच कऽ बेटी के बियाह के लिए अपने घर में रखै ले और की दोसर घर में रखै ले। हमर बेटी जे मर्जात समान जे हमरा रखना छै। सुनू हमर बेटी जे प्यार छियै जे बेटी के पराया कर देलियै के हम माय छियै दुश्मन छियै। अहाँ कहला से माय छियै कि हम एहिठिना छै छाती फाटै छै। अहाँ के नीक जे बेटी के दुहार पर बैसे नै आयल बिड़ी चटबैया। हाँ तऽ चटबै छै ने, हमर my बाप के खियाबै छै, अहाँ तऽ नहि कमा के खिया छी, हम तऽ बुझते छलियै रे। जते चाची चाची कहै छियै तऽ ओते तू हावी होइ छियै हमरा चाची पर। चाची कथी कहब हमरा? चाची कहन अहाँ नहि हमरा खींच के लाबऽ बीच में, बीचे से हमरा हमरा खींच माथा देब, से जाओ। खींच देब, खींच बढ़िआँ से। देब। कथी खींच देब? खोल लेब, कथी बुझाइया? कथी खोलि लेब? कथी के छोड़ हमरा कना के खियाबै छै, हमर से खियाबै छै, हमर हमरा बाप खिया के खियाबै बाप छै, खियाबै, छाती खियाबै हमरा छै। अहाँ के फटैया, हमरा नहि फटैया। फटैया, नहि तऽ एते बाप भाई के औकात दुहार नहि छै, बेटी में के बैस राखै के के। सब दिन दुहार में बाप कोना छियै? देख, लाज नहि होइया, शरम नहि होइया, विचार नहि होइया, एको विचार रत्ती। नहि होइया। लाज कहाँ के रे? निर्लज्ज अपने के एते तोरा कहला से गे? कहला तोरा से गे? कहला से बेशर्मी तऽ तू छै, हाँ, हम निर्लज्जी तऽ बेशर्मी तू छियै, छै, निर्लज्जी हाँ, छियै। तू छही, अहाँके बाप दादा के हँसी भए के? गेल यऽ। हमरा बाप तोरा बाप दादा के हँसी हेतौ, हँसी भए बाप के गेलै। पगड़ी ढोमा घर जाइ छौ, बुझलिही अच्छा, ना? अहाँके सब कहला कहला छौ से। जे दुआर चमड़ी पर के बैसा मुँह के छियै, खेलै छै, खेलै कहला किछो। से, हाँ। दूर, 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 सौंसे दूर। छुछुआइत हम एहिठिना घूर, रहबै, की छुछुआइत करबै, की छुछुआइत करबै? रहै छै, छुछुआइत निर्लज्जी रहै छै, कहाँ। निर्लज्जी। लाज होय ओकरा अपने कि लाज नहि, नहि होइया। छौ लाज, आइ बेसी लाज होइया, लाज एना होइया। एना नाच डांस करै छै, तू नाच ना। उपकारो कए दिअ। आँय, काज राज छोड़ि कऽ दोसर बौआ सुन। हाँ चाचा। हौ, एहि ललमुनिया के जे छै हाँ से ओहन सुन्दर कनिया करा देलियै, हाँ। ओहन काजुल करा देलियै, हाँ। आ तखन जे छै से ई हमरा कहै छियै जे काल्हि से नाकमे दम केने यऽ। ओ विवाह करेनहार जे करबै, विवाह करेनहार ककरो से घूस लए कऽ करबै। हे, एना भेलै गाँव घूस लए कऽ विवाह अरे कराबै? ओकरा तऽ मोनमे ई अबै छै जे सबके घर बसै, सबके घरमे कनिया सुन्दर आबै, हाँ। ककरो बेटा विवाह लेलहो रहै, ओकरो कोनो घर परिवार होइ। होइ छै ने? तऽ ई उपकार के बदले हमरा कहै छियै से झाँपि पाइ सुनाबै। हमरा तऽ लागल जे हमर दादी छी छी कनिया मनिया, तेना हमरा पर कहै छै, टाइट भए कऽ बाजऽ लागल। देखिया चाचा, बचि के रहिया। तहन ओकरा हम सिटियारलहुँ। हाँ। अरे हे, खबरदार, हम अहाँसँ किछु लेलहुँ हँ नहि, अहाँके हम जमीन लेलहुँ हँ अथी कए के, आ ने उम्हरसँ हम कोनो घूस लेलियै हँ। ओ तऽ हमर लक्षण यऽ जे हमरा नहि देखल जाइए जे हाँ चल भाई एगो लड़का के विवाह होय, छेबे गाँवमे केलै। शोभा सुन्दर गाँव होय। समाज में बूढ़ हाँ? पुरान तऽ या ने करे अरे, जकरा सेकरा सेटिंग एक- करेला एकरा सेकरा। बड लोभ तऽ एक दिन बाराती के लोभ, भोज हाँ। भातक लोभ, से आइ छै। आ जे बूढ़ पुरान के काज होइ छै से केलहुँ। हाँ, बूढ़ तखन ई फटर फटर कहै छियै बात कहने जे हमरा, हैं? बाप ई रे नीक बात छियै? नहि चाचा, ई सब बात नहि नीक है, छियै। तू सुन, तू एगो हाँ। काज कर। हाँ। अभी असगर देखैया तकरा होइ छै कि जे जे बूढ़ छै किछु कहि देबै तऽ सुनि के चलि जायत, खराब हमरो लगैया। तू हाँ। नौजवान कहै छियै, दू चारि आदमी जुटऽ, हाँ। बुझलहक? आ एकरा एहिठाम या तकरा एहिठाम जा कऽ, आ नहि तऽ एकरा दुनू जे छै ओ कनिया सहित जे छै साउस के बजा नहि, कऽ, ठीक छै। हाँ। ई आ करबै। जकर गलती हेतै तकर पंचायती के एकदम पंचायती बैठेनाइ छै। एना ओना करतै तऽ ओकर जुर्माना कसल। एहिना में गाम घर के रितवा बिगाड़ि देतौ। एहन बेटी दुनिया में आब अपन दलान दरवाजा ढाक उजारल राखल बेटी। हम उल्टे ककरो बाप के और दुहार उपकार के काका। पाछाँ नहि। हाँ। कतऽ जाइ छथिन? अरे से कहत पहिले। हम हिनके सबके प्रचार ले जाइत रहियनि, बुझलखिन? हमरा की हाँ। प्रचार ती से कहत पहिले। हमरा तऽ झुलनी के बेटी जाइत उतारि कऽ राखि देलक है, उल्टे नहर में बैठ कऽ बाप के दुहार निपै छै, आ ओकरे देखो सब करै छै, बुझलखिन? सभक बेटी कहै छै जे हम आयब, आ से जे कहलियै हन जे कहलकै की जे हमर भौजाइ कहैया की जे हमरा रोटी नहि बनबै छै, कुछ नहि काज करै छै, आ देखियौ अखनो हम रोटी बना के लिए हाथ देखऽ देलकै हन, सही में आटा लागल छलै हेलो। हाथ में, आ हम दुनू कहलियै दुनू हन दुनू के गहना एके रंग छनि। वएह बात ओकरा हम जे छै साउस के कहलियै जे ये बेटी जे एना अहाँके हरदम टीवी देखैया, ओहि अंगना में रहैया, तऽ काज राज सिखेबै, विवाह भेलाके बाद जिम्मेदारी होइ छै। बुझैते छियै कि हमरा कहै छै हे अहाँ सटर सटर करै छी, एना फटर फटर करै छी, हम जे छै से एना कए देब, हमरा बियाह कर। हे, बियाह जे लोक करबै छै से तऽ ओ तऽ धर्मेके काज छियै। बियाह में लोक की करै छै? घूस पेच लै छै। कतौ देखल की नहि? बियाह जे करा देलखिन आ बेटी कुमठेली पड़ल रहै, केओ बियाह नहि करै, तऽ की कहै छै हिनका जन गोर पैर लगेलै, अखन बियाह करा देलखिन तऽ आब देखथुन ने की सब कहै छनि से। अगुआ के कहै छै हे, बर कनिया घर गाँव में में अगुआ मुखी कते टेंशन लोक भेल। छै, ककरा एते फुर्सत छै जे छहाइन के जे छै से अपना गताइत पताइत में बियाह करेने फिरतै। बियाह करेनहार के कए गो लोभ आ कए गो फायदा, एगो बाराती ओ के, चीज देखथुन। एगो भोज भात के। सुनत, ई बियाह करा देलखिन आ उ जे बैठल छै से जे हम कहलियै हन ताहि खातिर हमरा संगे लड़ैत लड़ैत हमरा लड़ाइन कऽ देलक, आ ओकर बेटी ओकर माय तऽ हमरा भेटबे नहि केलै ई हन। समस्या आ हिनको माय जे छियनि। की कहै छै भेट हेतै तऽ माय के कहबै जे बेटी के खिबै छियै अही लए, सर पारा बना के रखने छियै जे लोक साथे लड़ै लए। तहन तऽ दुनू आँय? गोटे के एके रंग विपैत छनि, एके रंग समस्या छै। एगो काज करू, इहो ओही के मारल छथि, हमहूँ छी, आ हम जे छै से उम्हर जे छै से दिलचंद के सेहो कहलियनि जे तूहो एगो दूगो जवान रह, एहि चीज के बुझी, तोरे जवान के दस बियाह आदमी दाना जी नहि सुनत, छौ। 10 आदमी मिल कऽ हाँ। आ ओकरा कहथुन ग, हाँ। बुझलखिन? पहिने जे कियाक बेटी के बैठा के ई रखने छै, एकरा चलते सभक बेटी कहै छै जे हम आयब। अरे ओकर बेटी बुझलखिन? घर में जाय किछो लोक करे। सुनत ना, लोक की कहै छै बियाह होइ छै बेटी के जे सासुर में रहत, लोक 1 महीना ला अबै छै, 2 महीना ला वएह बात अबै तऽ छै, हम कहलियै। मेहमान रूप में लोक अबै छै। हाँ। आइ 2 जग के सब रहै छै, 1 जग के केओ रहै छै, हाँ। आ ई डिभार बाबा बना के बैठेने छै। वएह से ने पहिले कहलियै। कहत, आ उल्टे लोक से लड़ै छै, आ लोको बेटी कहै छै हमरो बुचिया कहैया जे हमहूँ आयब। हे उपकैर के एकरा घर चलो पहिने पंचायत करा दै छियै घर शांत करा दै छियै ओइके बाद नहि मानतै अगर गौआ किछ कहलकै त एकरा पर जुर्माना कसबै आब। हां त जुर्माना कसथिन त नहि कहतै ठीक छै हम जाउ के बाप दादा के कलेजी खाइ छियै एठिना बैठ क सैटा जरैत रहै छै राड़ी सब बैठ खौकी सब भैडाई सब हमरे देख ओहिना जरै छै जरै वाला जलते रहतै एना हम रहबै कथि ल उधिया के एलियो न से उधियाते एतै उ कालावती हमरा से झगड़ै छै अहाँ के देखो से हमर बेटी कहिया हमहूँ एठिना रहबै ओकरा औकादो नहि छै बेटी के राखै के हम राखै छै बहुत अथी भए गेलै गाम घर में। एहि गाम में ककरो औकात नहि छै बेटी के राखै एकेटा अहीं टा के माय के औकात ये जे अहाँ के राखना ये एठिना त राखने छै त कथी औकात नहि छै हमर my बाप के बहुत औकात ये देखिए अहाँ त टटियाले बोली बजैत रहै छियै आय कान भरेबै सबके हमरा लागैया हे हमर नाम ले नहि सकै छियै हम अहाँ जकाँ फुर्सत नहि छै हम धना फुरबै सौंसे गाम धना फुरबा अखनी तक रोटियो ने बनलै आ ता हम ओकरा कन से रोटियो बना के चलि एलियै तब लोहा काम करे जाइ छियै ने गे जे कथी निशियारपुर वाले के मन खराब रे अरे सुन हां तू कत जैसे से का दीप ने अपन छी अंगने अंगने टिपने बुलै छी टिपना नै गे उरारी जे छौ कालावती बैठ खाउ की ओकरा औकात नै छै हमरा कहै छै कि एत किया रहै छियै ठीके कहै छै कहै छै जे बेटी के की स्वर्गे बास की ससुरे बास एक त मतलब कि ठीके कहै छै तू चल गेली आब लोक के बात पर हम लोक के बात पर नै कहै छियै एगो तोरा मौगी कहलको त तो एकरा गारि दै छी कतेक मुंह में घीच देबी बाप रे घीच देबी सबसे छै ई छै फसाद ई घर में जे छै ई आग लगबै छौ ई बजार खसबै छै बास नै ससुरा बास हमरा बास नै छै अहाँ के बास है ससुरार में कथी हम नै बैठबै छोड़ न तू जेना करै छी अखनी हमे गेलियै हँ त तते जे छै से एकटा जे छै से उ घुंघरू जे बियाह एकरा कऽ के हमरा फांस लग उ हमरा कयलक हन फेर ओने दिलचनमा छै उ हमरा जे छै से घेर कऽ कहैया कि हमर बहिन एना होइया आ रखने छियै हमर बेटी से कहैया जे हम एते रहम त कहत नै पदुआ से अगर एना सुनी त हमर सिया कहलकै तू एतै रहबी त अथै रह आ या जतै रहबी ततै हमर मन छै एठिना रहै छियै त बड़ खसै संपत्ति ओते हम जथा बेच कऽ तोरा हम बियाह कलियो ना एते रहैला एना नहि हेतौ अना सुनी त बहुत ई लागै छै न इयो आका दीपनी के भेज दे ई नैरा नैरा में रहतै हम एठिना रहबै हम ओहिने छियै एहि जगह छियै भेल फुरबा नैरा जते लोक बेटी मान मर्यादा बाप भाई करै छै जते ससुराल में बसै छै तते बाप के पगड़ी रहै छै की चाहै छी तू गे हम चाहै छियो जे तू चलि जो ससुराल गै मे बुझलियै तू जे हमरा आना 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 करे री बाबू सँ ना हमरा पता रे तू ऊपर ऊपर से करे छी तू दोसर के my बाप जोका भए गेली आब तोरो उलाना लोग देतो बेटी के औकात नै छै राखै वाला अहाँ के कलेजा के ठंडक हैत कलेजा बढ़िया से एकदम टांग बिथार के खाय बस घरे लागे छै अहाँ के कोर कलेजी खा लै छी घर में खाइ छी घर में खाइ छी एकरे टा से हमरा से नै छै पाल वाली शांत रह कथी शांत रह कथी बैग ला के लिया तू बैग ले आ जे कपड़ा लत्ता छलो से the देलियो कनी चूड़ा रहो लबका धान के चूड़ा नहीं चाहिए निकाल फेंक हम नहीं लेबो कुछो जो ने कोई कहते जो है खारी हाथे ने तो कहते खाली हाथे हम नहीं जाबो बुझली धर जल्दी बैग धर हम नहीं पकड़ब हम नहीं हेतो त 6 महीना साल भर पर कहियो अगर हेतो त बाप के भेजो पंजाब से बाप एतो त भेजेबो त अच्छा एते इयो न राखनी से तुरंत मीठ बोली बोली अखनी तीत बोली बोली छी इयो ने भेला जे दाय के कुछ खा ले दाय के तब जइया खा ले खा ले खा ले त ऐसे आप कथी एना दिल पर कलेजा पर पत्थर मार के छुरी मार के कभी खा ले ले ने त जल्दी तू आ तोर घर में कहियो न आइबो